नमस्कार, हम राजेश झा छी। आदरणीय दर्शक, कोरोना के वैक्सीन जे छै, कोरोना वायरस विरुद्ध के वैक्सीन देश भरिमे आइ ओकर शुरुआत भऽ चुकल छै। ओहि क्रममे अपने के प्रदेश 2 में सेहो जगह जगह पर शुरुआत भऽ रहल छै। आ जनकपुर धाममे धनुषा जिलाके लेल जनकपुर धामके प्रादेशिक अस्पताल एहि चीजके आयोजना केने छै। आइ खोप लगाबऽके शुरुआत एहिठमन सेहो भऽ चुकलै। एहि प्रदेशके आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव जी एहिठमन अपनेके पहिल खोप ई पहिल खोप एतऽ हुनका लगायल गेलै। खास कऽ कऽ जनकपुर धामके कोविड-19 विशेष अस्पताल जे प्रादेशिक अस्पताल अन्तर्गतके कोविड-19 विशेष अस्पतालके भीतरमे अपनेके आइ ई वैक्सीन लगाबऽके कामके शुभारम्भ भऽ चुकल छै। खोप कार्ड एतऽ बना कऽ देल जा रहल छै, से दृश्य एतऽ देख रहल छै। अखनी सर 4 जनाके एंट्री भऽ गेल छै आ 3 जनाके लागि गेल छै। ताहिमे से अपनेके माननीय ज्ञानेन्द्र कुमार यादव कानून मंत्रीके लगलै फर्स्टमे, ताहिमे विनय कुमार यादव कुमार गोइतके लगलै प्रादेशिक अस्पतालके, राजकुमार यादवके चालक छै प्रादेशिक अस्पतालके। सब एतऽ खोप लऽ रहल छथिन, हुनका सबके कार्ड सेहो देल जा रहल छै जे बादमे समन्वय करऽ लए, बातचीत करऽ लए वा कोनो किसिमके समस्या अबै तऽ ओकरा आसानीसँ सॉल्व कयल जाय, ताहिके लेल अपनेके सेहो एतऽ काज चलि रहल छै। तहिना आब हमसब भीतर जतऽ खोप दिया रहल छै ताहि जगह पर देखऽ जा रहल छी ओतऽ के केहन वैक्सीन जे रूममे अपनेके लऽ रहल छथिन ताहि रूममे हमसब अभी एंट्री कऽ रहल छी। भीतर एतऽ देख सकै छी जे वैक्सीन अपने के लेल जा रहल छै। भीतर रूम में ई देख सकै छी अपने के कोविशील्ड कोरोना वायरस विरुद्ध के खोप एहि रूम में अपने के लगाओल जा रहल छै। खोप जे मान लिअ लगेला के बाद में कते काल निरीक्षण में रखै छी? हमसब आधा घंटा रखै छियै, बस आधा घंटा जे लगेतै हमरा सबके। तऽ एखन आइ कनि भीड़ भाड़के कारणसँ नहि तऽ ई डिस्टेंस 2 मीटरके डिस्टेंसमे कथी कहै छै फीटके रखबै आओर सुइ लगाकऽ भी ओते हमरा सबके आधा घंटा अपना सबके जे लगेलकै तऽ हुनका सबके आधा घंटा रखथिन। डॉक्टर सब भी व्यवस्था केने छथिन, ककरो किछु ओहन तऽ नहि हेतै, तैयो हमसब व्यवस्थित रूपसँ रखले छी। तऽ उत्सुक छै, नया वैक्सीन छै, नया रोगके नया वैक्सीन छै, एहिके लेल मोनमे तऽ एगो उत्साह छलऽ, लेकिन सफल भऽ जाइ कहिके ई मोनमे एगो चाहना छलऽ जे शुरुआत भेल तऽ सफल लागि रहल हँ। ई देख सकै छी कोन तरहे अपनेके वैक्सीन लगायल जा रहल छै, से दृश्य देख रहल छी अखन। राजकुमार यादव, हम एहि जनकपुर प्रादेशिक अस्पतालमे कोविड-19 अस्पतालमे जे अपनेके चैत 8-9 गोटेसँ लेके अभी तक लए ड्यूटी अपन फर्ज निभा रहल छी। ई देख सकै छी कार्ड सेहो अपनेके कोन तरहे देल जा रहल छै। सर कनि कार्ड देखा देल जाउ तऽ एहिमे। जी, राजकुमार यादव जीके कार्ड बनि गेल छै, कोविड के खोप लऽ लेने छथिन। सरकारसँ एकटा कोविडसँ बचतै आदमी ताहिके लेल बहुत एकटा उपलब्धि छै। बहुत ई सब इच्छुक भऽ के ले रहल है, एहिके बहुत इफेक्टिव तरीकासँ बुझि रहल है। रूम देख सकै छी, एहिमे जे सब वैक्सीन लऽ लेने छथिन ओ सब अपनेके एहिठमन बैसल छथिन। जेनाकि अपना सबके प्रदेश 2 के आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव सर जी आइ पहिल वैक्सीन लेलखिन हेँ, लगेलखिन हेँ। तहिना एहिठमन हमरा सबके मेसू सर सेहो एहिठमन अछि। सर वैक्सीन ऑलरेडी लगा चुकल छथिन। देखियौ, ई खास कऽ कऽ एखुनका जे वैक्सीन आयल छै, ई वैक्सीन डेवलपमेंट कंट्री सबमे सेहो दऽ रहल छै आओर एहि वैक्सीनके खासे अहाँके साइड इफेक्ट सब सेहो नहि छै। ताहि दुआरे विभिन्न किसिमके अफवाह सब छलियै, तऽ ओहि अफवाहके दूर करऽके लागि एकटा आम नागरिकमे विश्वसनीयता कायम होइ ताहिके लागि हमसब अपने खास कऽ कऽ प्रदेश सरकारके तरफसँ हम अपने अहाँके अपनेसँ वैक्सीन लऽ कऽ शुरुआत केलियै। तकर बादमे मेसू साहेब वैक्सीन लेलखिन हँ। तऽ हम आम नागरिकके की सन्देश देबऽ चाहबै, अनुरोध करऽ चाहबै कि हल्ला नहि, अफवाहके पछाड़ी नहि जाउ। एहि वैक्सीनके खासे साइड इफेक्ट नहि छै। लगभग लगभग आधा घंटा हमरा सबके लेला भऽ गेल, कोनो किसिमके तेहन हमरा सबके ओहिके असर नहि बुझा रहल अइ, एकदम नॉर्मल छी। तऽ ई आवश्यकता अनुसार सब गोटाके वैक्सीन लेबऽके लागि हमसब अनुरोध करब। आंतरिक मामला तथा कानून मंत्री जी ऑलरेडी वैक्सीन लगा कऽ बैसल छथिन, सब चीज नॉर्मल छै, कोनो एहन ई बात नहि छै से सब आदमी वैक्सीन ले से बात सेहो कहि रहल छथिन। तहिना मेसू सर, सर आइ ई शुरुआत भऽ गेलै अपना अस्पतालमे। जी जी, एकर आइके स्लोगन इहे है देशव्यापी रूपमे कि ई निःशुल्क है, तकर बाद सुरक्षित है, कोनो साइड इफेक्ट नहि है आ सब आदमी लिउ। कोविड के विरुद्धके वैक्सीन पूरे देश भरिमे आइ अपनेके लगाबऽके शुरुआत भऽ चुकल छै। ओहि क्रममे प्रदेश 2 के विभिन्न जिलामे सेहो भेलै। अखन अपना सबके जनकपुर धाममे सेहो एहि जनकपुर धामके प्रादेशिक अस्पतालके माध्यमसँ सेहो एतऽ अपनेके ऑलरेडी कतेको आदमी लगा चुकल छथिन आ आधा घंटा जिनका सबके लगेला भऽ गेलै ओ सब सेहो कहि रहल छथिन जे हुनका सबके प्रतिक्रिया सेहो ई आबि रहल छै जे सब चीज ठीक छै, कोनो दिक्कत नहि छै, ई वैक्सीन आरामसँ लगाओल जा सकैए से बात आबि रहल छै। बढ़िआँ व्यवस्था छै, कोनो दिक्कत नहि छै, कोइ भी आबि कऽ लगा सकै छी। जे आइ पहिल चरणमे मात्र डॉक्टर सब लगेलखिन, जे आदमी सब फ्रंटमे काम करै छथिन ओ सब लगा रहल छथिन। कैमरा पर्सन सुमित शाहके संग राजेश जराज, अपन टीवी, जनकपुर धाम।